एक हाँ दाइ गे दू दाइ की देखऽ पड़ैया हे भगवान तीन हाँ चारि हो दैबा हो पाँच। दैबा उठू भऽ गेलै भऽ गेलै आब एक रत्ती ने जे छै से अथी करैत रहैया ई कलमुही देख झाड़ू बहारू करैत रहै छै गे तोरा कहलियौ जे बाप के फोन करी नैहरा चलि गेलै तऽ तू किया नहि जाइ छीही आँय तोरा बेटा के खा गेलै नहीं आ केकर कहाँ वाला जे छै से पेट में बच्चा पल रहल छौ तू नाक टीक कटे में समाज में हमरा मुंह देखावे लायक रह देबी गे कलमुही नहीं एना किया बजै छथिन ई ई हमरा घर वाला के निशानी छै ई हमर घर वाला चलि गेलै एकर की मतलब दोसर के बच्चा भऽ जेतै खबरदार हमर बेटा नहीं छै दुनिया में हमर बेटा रहते रह तऽ हमरा बेटा वाला छै लेकिन हम केना विश्वास करबो कोन प्रूफ छौ कोन साबुत छौ जे हमर बेटा वाला बच्चा छौ तोरा पेट में एना किया बजै छथिन 3 महीना 3.5 महीना हुनका मरला भेलैए आ 5 महीना के बच्चा छै 4 महीना मैया के केना मैया नहि होत? 5 महीना के बच्चा छै ई भऽ नहि सकै छै एक काम कर चल डॉक्टर लगे एहि बच्चा के नुकसान कर तखने हमरा घर में रही है ई की बाजि रहल छै सही हम एहि बाजि रहल जीवन में छी हमरा से नहीं भऽ सकै छै हमरा घर वाला के के टेंशन दिए जे हम उम्मीद बनले छी कि एकरे सहारे हम जिंदगी बिताए आई कहै छै तऽ के हटाबै लेल ई हम कहियो नहि कऽ सकब एगो बात सुन ले कान खोल के सुन ले अगर ई बच्चा के नहीं हटेबी डॉक्टर हमरा घर में रह के तोहर कोनो दाय नहीं बनै छौ कोनो राइट नहीं बनै छौ हाँ दे रे जे पैसा लगतै चुपचाप चलि जो। से जे पाइ लगतै से कतौ देबै नहि लेकिन जेबै, बच्चा एतहि गिरा दियौ रहबै। कहुना एहि बच्चा के जन्म देबै जी जी बे हिनका नहि बुझाइ छै एहि घर के हाँ तऽ हम काल्हि लऽ कऽ अबै कुछ एहि घर के हे छोड़ चुपा ना काल्हि लऽ कऽ आबी शायद तीन तीन कए महीना के छै 5 महीना के छै पाँच आ 3-4 महीना अपना बेटा के मरला भेलै ना 5 महीना के छै पाँच कोन महीना के गारंटी छै छै सर जे कते दिन दिक्कत के छै छै अरे जे रुपैआ पैसा लगै से लिअ डॉक्टर साहब लेकिन हाँ एकरा गिरवा दियौ ठीक हम काल्हि लऽ कऽ अबै मैं हिनका छी गोर ठीक लगै ठीक छी रे नहि करू। हमरा तू गोर नहीं लाग ए हे सुन ना की बोलू ने एकटा डॉक्टर से बात केलियै की कहलक कहलकै ये पाइ कनि बेसी खर्चा हैत हाँ लेकिन बच्चा गिरा दे जते पैसा लगे हाँ। हमरा कान वाला बेचे के होय मंगलसूत्र बेचे के होय बेच देबै बच्चा लेकिन गिरवा बहू दियौ। के पेट में बच्चा नहीं रह देबै मैं गोर बच्चा लगै गिरवा छी दियौ कम से कम ई नहि ए, गोर बेटा के तऽ खाइए गेल हमर हैं जब हमर बेटा चल गए दुनिया से तब पोता लऽ कऽ की करबै हिनका कर कहाँ जन्मल एकरा बाप के एकर कहतै कहानी छी हिनका एहि बेटा बच्चा के बाप के बनतै के एकर बाप जे छै से बाप के नाम सब रहतै बच्चा के बापे नहीं रहै कोइ छै नहि मैं पोसै छी जतनी अथी करी ए, तऽ तोड़ि ए। कऽ राखि देबो बेसी बाप बाप आप बच्चा बच्चा केला ना हाँ तो एक थापड़ मारल जाय एक थापड़ में सबटा बुद्धि हरा जाय बाबू हमरा जिंदगी जिए के सहारा एकटा इएह बचल छी बच्चा हम जन्म देबै सुना सुना हमर हे, चल पहिले हे, चलू पहिले एना नहि हेतै पहिले हमर व्यवस्था हम नहि जाय वाला छी कतौ कतौ केना नहि जेबही हम कतौ नहि जायब चलू पहिले जे छै उपाय हे कऽ तऽ एहि घर में नहीं रह देबो एहि घर में रहनाइ दुर्लभ हत एक शर्त पर रहि सकै छ जाओ बच्चा गिरा लेबो ताहि घर में रह हाँ हम सब देखबै आगा की बच्चा हटाइए लेबै बाबू तऽ हमरा जिंदगी जिए के मकसदे नहि रहतै तब तब हम जिए के की करबै तऽ मर जो तऽ मर जो चूरू भर पानि में नाक दगड़ के मर जो चाहे कतौ चल ऐसे जाओ नहीं। नदी पोखर से बोतल गोर घस कर डूब के मर जो गोर लगै छी हमरा घर वाला के लास्ट निशानी है हम एहि सहारे जिए अरे बाप रे पेटक बच्चा पेटे में मारि देबो धोछिया समझली एक बेर अथी कर लिए कतौ नहीं हम जाइ छियै व्यवस्था कर ले तोरा लऽ जेबो आ बच्चा के खलास करा के रहबो बच्चा के नहीं तू हटेबी पेट में से नहीं मारबी तऽ हम नहीं रह देबो घर चल बच्चिया अन्याय करे है बुढ़वा देखै छियै जा जुलुम कऽ कऽ रहल है एना नहीं करबाक की चाही भेलै यौ कथी हे बड़बड़ाइ काकी छियै की अहाँ? पूछे छी की घंटी बुढ़वा है हाँ बाप रे अपना पुतोह के अत्ते मारे है अत्ते मारे है मत पूछू कथी लए मारै छै की भेलै हन एक तो ओकर बेटा मरि गेलै से तऽ सबके बुझल छै ओकर आ बेटा ओकरा देखियौ ओकरा पुतोह के पेट में बच्चा है 5 महीना के हाँ आब उ कही बच्चा गिरा चाहे जेना कर तब रखबो नहीं तऽ नहीं रखबो तऽ सही कहि रहल छै ने अहाँके एगो चीज पता है ई मेमोरी में सेट होइया जे ओ बेटा वाला छै कि दोसर वाला छै अरे हाँ? ओकरा बेटा के तऽ मरला से कहू अभी ना। तीने तीने महीना भेलै ना 5 तऽ- महीना के बच्चा है तऽ तऽ ओकर बेटो सएह वाला न होतै बुझियौ एगो चीज सुनू बेटा के मरला 3 महीना भेलै हन हैं तऽ गारंटी छै अहाँ संग में रहिए जे कहिया के बच्चा छै नहि छै अहाँ से औरत भऽ के औरत आँय? के दर्द तीन नहि बुझै महीना छी, के एहन बच्चा के- सुनू ने 3 महीना मरला भेलै हन हाँ। तऽ बड होय तऽ 2 महीना के बच्चा होय आ 5 महीना के केना बच्चा भऽ गेलै यौ 5 महीना के बच्चा अहाँ के दिमाग सठिया गेल हन हमर बुझाइए। दिमाग नहि सठिएल है जे उचित अनुचित हेतै गाँव घर में हम से कहलियै लोक अहाँ कहबे करतै, समझबै कि कन्या ओकरा गलत बुढ़बा के छै। कुछ समझेबै अहाँ तऽ तेहने छी बुढ़बा के की बुढ़बे के पक्ष समझेबै लै छियै बुढ़बा के पक्ष केना नहि लेबै बुढ़बा हमरा घर ई में सब देखने देखल नहि हेतै जाइ ना। है किन्तु हम चाहै छियै ओकरा मारे पीटे ने ओकरा ठीक से रखे आ नहि अच्छा। रखते ने बुढ़बा हाँ। तऽ देखियौ ने की सब होइ है ड्रामा तऽ देखियौ ने कथी की- हेतै तऽ गलती करतै घर गाँव में समाज के अनकर लोग जेतै फैसला सुनू करतै, ना, रखबे अनकर ते। खून पेट में पले छै से पेट बुढ़बा राखि लेतै आ बुढ़िया राखि लेतै ई नीक लगतै समाज ओकर में? बेटे के ने अंश आँय? भेलै। बेटे के अंश अहाँ नहि एकर बुझै मतलब छी, कि जा। कतौ से करा के अंश भऽ जेतै ओकर पुतोह आँय? कतौ जाइ है कतौ जाइ है नहि जाइ है ओहन की कहै छै सुशील- घरे में बैठल बैठल कनिया की ने कऽ लै छै ए, भगफुल्ली सब अहाँ नहि बुझलियै? बुझै छियै, जाउ। भोगतनी सब अहाँ नहि बुझै छियै नहि बुझै छियै अहीं सबटा बुझै छियै ये जल्दी काकी कनि सुनू की बात बौआ अहाँ जे एते बड़का राजके घरमे छुपा के रखै छियै जे नीक करै छियै आँय हम कथी केलियै हन आ करो जे छै से केकरो चोरा के सामान लऽ एलियै हन आ घर में राखि देलियनि जेहन बात बहुत भऽ जाइ बड़का चोरी केलियै हँ छै। की हम जाइ छलियै तऽ चुगली काकी हमरा कहलक कि एना एना बात अहाँके पुतोहुके पेटमे कोनो नाजायज बच्चा पलि है रहल चुप है रहू उ चुगलैया तऽ भरि गाँव के एहिना चुगली छै कते के घर उजाड़ि लेलकै कते के सै बेटा के खराब कऽ के राखि दै है छै तऽ गाँव समाज के लिए ठीक है आँय अहाँके बेटा मरि गेल आ तब जे मरार मसमात के पेट में बच्चा होना मामूली बात बुझै छियै ये आँय ई कोन छोरा मर्दावा से मुँह काला करेलक अहाँके पुतोह तकरा अहाँ इज्जत बना के घर में रखने छियै बहुत नीक काम करै छियै गे माय गे माय। आब तऽ इहो सब जानि गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइ हम कोन उपाय करबै लेकिन कोन उपाय कऽ कऽ तऽ ओकरा हम बच्चा नुकसान करवाइए देबै अच्छा फुसुर फुसुर भन बनाउ ना कहलहुँ की बौआ जे बात जते सुनलियै ओते अहाँ बिसरि जाउ हम किया बिसरब ई गाँव में गंदगी फैला रहल छलियै अहाँ ना गंदगी फैला छै आइ हमर बेटा चलि गेलै हमरा तऽ किछो नहि माथा काम करै छै अपने लेकिन जे बात सुनलियै से ई बात अहाँ कतहु नहि बजबै एकर जे छै से लेकिन ई समस्या के सब तऽ समाधान गलत है नहीं सब पाप है ना आ बुझियौ कि रान मौसम आते काल्हि के दिन में धिया पुता भऽ जाय 4 5 महीना के पेट में बच्चा है 9 महीना के होते बाहर निकल जेतै केकर नाम देबै की करबै बौआ आँय? घरसँ सबसँ जे छै से जन जीत कऽ चलि एबै लेकिन अपन बाल बच्चासँ जे छै से जन नहि जीतै छै सब जगह काला मुँह कराइए दै छै लेकिन अहाँ एहिपर नहि आब जते सुनलियै अहाँ बेटा दाखिल छी हम अहाँ कथी एतै हम रहि जाउ। कथी तेहन चुगली काकी के पता है जे पूरा गांव में ढिंढोरा पीट हम तऽ शांते रहि ओहि जायब झोछिया के हम तऽ बात पर केकरो नहि नहि रहब कहब ओ तऽ सबके कहि देब लेकिन आइ दिशा कतहु नहि बजबै हाँ सुनो सुनो हाँ कतऽ जाइ छथिन अरे कतऽ जाइ छी दोकान जाइ छी कनि जरूरी काज है जरूरी काज छै हाँ। आ गाँव घरमे की होइ छै से नहि पता छनि ओ तऽ हम सुनलहुँ हन गाँव घरमे लेकिन अहाँ की? अफवाह अहीँके नामसँ अफवाह उड़ा रहल छियै जे ओकरा बच्चा छै पेटमे ई छै ओ छै अब्बा उड़बै छियै अफवाह अहीँके नाम सुनि रहल छी सौंसे जे एगो चुगली चीज- काकी जे छै सौंसे हल्ला केने सुनो तऽ बुझे एगो छियै अब्बा उड़बै छियै ओकरा अगर सही बात कहथुन ओकरा घरवलाके कते दिन मरला भेलै हन और कनियाके पेटमे 3 महीना मरला भेलै हन आ पेटमे कनियाके बच्चा छै 5 महीनाके से पहिले कहू सो अहाँ गेलियै हन देखै लए ओकरा अरे हम देखै देखलियै लए हन? सुनो तऽ देखै लए नहि गेलियै हन लेकिन रहन सहन से लोकके पता चलि जाइ छै जे कोनो चीज सूर्य उगै छै तऽ ओकरा कोइ नहि छिपाबै छै ओ बात से कहत सही छै पहिले। सूर्य के नहि आँय? छिपाबै छै लेकिन कहै जे छिपेतै कोइ से कहै कहत कौआ पहिले। कान लेने जाइ है तऽ चाँद अपन जब कान उगतै पहिले तऽ निहारे है सुनू बड़ बजलहुँ हाँ, हम की कहत कहलहुँ ना। अहाँके बुझलियै बात के हाँ। कौआ आर कान लेने जाइ है पहिले अपन अच्छा। कान निहारे है तऽ कान कौआ के नहि सुनो तऽ निहारे है कान तऽ हमरा कथी भऽ गेलै दोसर वाला बच्चा भऽ गेलै हमरा जम कान अहाँ निहारो देखलियै नहि ने आँय? एखन? नहि देखलियै आँय? एकर मतलब की नहि देखलियै लेकिन बिना पदने नहि महकै छै कतौ से बदबू केना चलि एलै से पहिले कहू आँय? से बात छोड़ू, 5 महीना के एकरिया कहल अरे 5 महीना रे, 6 महीना रे। बच्चा छै पेट में आँय? अहाँ पहिले देखियौ आँखि से तकर बाद कुछ बाजियौ आँखि से तकर देखियौ तऽ झूठो बच्चा गुड़ेबा नहि उड़ा जन्मतै तऽ सब देखतै हमही देखबै तऽ ई दोसर के खून की कहै छै झुलनी आ ई घंटी बुढ़बा देखतै हैं आ अपन बेटा वाला रहतै तऽ रखतै वंश बढ़तै आ गलत के साथ नहि देथुन हम बुझलखिन गलत के साथ नहि दै छी हाँ, बिना सही देखने के साथ कहा देथुन देखियौ, देखने के की भेलै बात कहावत है, बिने हाँ? खेने शुद्धा नहि मिटा अच्छा। बिना देखने आँखि नहि जुआ से बात ओना छै, नहि अहाँ होइ छै, देखियौ बिना देखने आँखि तखन नहि बजियौ जुड़ै। देखै के आबि की भेलै अब्बा नहि उड़ेलियै हमरा भगवान जाय देने छै ओ ककरो जाय छियै हम जे सही देखलियै हम से कहै छियै सही के दुनिया मे लोग साथ दै छै गलत के साथ केओ नहि दै छै आ जे दै छै गलत के साथ ओ दोषी होइ छै अरे हम देखबै तखन ने कुछ बजबै हम देखबे नहि केलियै झूठो का तऽ नहि हल्ला देखै छियै, जन्म तऽ दिन देखथिन ने तऽ हैं? जब तक कोनो चीज देखबै नहि तऽ केना हमरा कते दिन झूठो का बियाह अफवाह के उड़ेबै भऽ गेलै, कते दिन मरला भेलै आ 5 महीना के बच्चा कतऽ से चलि एलै ककरो हँ तऽ झूठे- ओना कुमारे उड़ेबै। के बच्चा भेलै ने फेर वएह बात अहाँ घुमा फिरा के लऽ रहल छी घुमा बात के फिरा के बात जाउ पहिले अहाँ लऽ देखियौ अपना रहल आँखि से तकर बाद अहाँ कहब हमरा देखबै कथी हम जाउ अपना जाउ जाइ छी तऽ अहाँ आ नहि देखबै बच्चा के हो हो घंटी काका है सुना सुना बाप रे हम तो गोसालो छै भोरे मिल गेला तू कते गोसाल छै रे गोसाल नहीं रहबे अहाँ पुतोह के जेना मारे छै तोरा उचित बुझाय है रे हम बुझै छियै तू गोसाब नहीं नहीं तेल जरै छै हमरा दिया के हैं आ फरफराइ छ तू हैं गांव समाज के आदमी छै तऽ खराब नहीं लगते है कथी के गांव समाज कथी के गांव समाज रहो है तोरा एते बुद्धिजीवी बनि के रहैके चाही एक तऽ बेटा चलि गेल आ जे पुतोह है ओकरा बढ़िया से रखी आ मारे पीटे छै आ पुतोह तऽ हाँ, तऽ ठीक छै। आ बेटा के एगो अंशो है पेट में सुनलिए है हाँ हमरा तऽ ओकरे बुद्धिजीवी बेटा बना के रखी रे बौआ हमरा बुद्धिजीवी नहीं बनक हम नर्क जीविए रहब हाँ लगबो करे छै ओहने हम ओकरा नहीं रखबै आ ओ बच्चा ककर छै नहीं छै हाँ ई हम जब बेटे हमर मरि बताबऽ, गेल तऽ के जब बाप बनतै रौ तू के ससुर बाप भऽ के बनतै विश्वास नहीं करे छै कि ककर आँय? बेटा है तब हम दोसर नहि की करतै? करै छी नहि रखबै मारबै पिटबै हैं तोरा किया करेज फटै छौ हैं करेज आब फटते नहीं है एना मारबह तऽ खराब नहीं लगे लोग के खराब लगै छै लऽ ले जो बियाह कऽ के लऽ ले जो बियाह कऽ के लऽ लऽ ले जो, हम नहि किछु बजबो, हम धूमधाम से बियाह कऽ देबो। धूमधाम से करे ला चलल हन। काल के पुतोह तोरा हम कऽ लिए बियाह हैं? तऽ हमर पुतोह छै तऽ पंचायती करै ला की आबै छै? पंचायती केना नहि करबो? मार काका, बाप, आ किछु कनिया कहिए के नहि। मारै छहक, हैं? पुतोह के मारै छहक, घर में ई भेला, घर नहि बनबै छह। एना मारे छै, आ फसरिए लगा के चाहे कुछो कऽ के मरि जेतै। मरि जेतै, तऽ तैर फसबा जेतै। नहि, ओहिमे हमहूँ बेटा फँसि हमर जायब। मरि गेला। गाँव समाज के लोक के बेटा मरि गेला हमर, हाँ। हैं? आ बेटा मरल नहि, एहि कुलक्षणी के कारण मरल। ओकरा कारण हमरा तऽ लगे तोरा कारण मरि गेल। नहीं नहीं, ओकरा कारण ओहि दिन मना केने छलियै, नहि तऽ एकरा तू गारि बाहर बात नहि देतौ, भेजै बेटा- लए। हैं, इएह कुलक्षणी भेजलक बेटा के, हमर बेटा मरल। जा हाँ। समझनाइ बेकारे है तोरा। नहीं समझा ना। हाँ। हैं? तू समझबो कहाँ कर छौ ककरो बात? नहीं समझबै ककरो, हमरा घर में जाबे तक रहते हाँ। हम ककरो बात नहीं समझबै। आ तोरा चिंता देखा, होइ छौ एना बेसी। करबा तऽ हम गांव समाज के लोग के बोला के आनबो, ये- आ तकर बाद तोरा हम जे करबो से काल तो के बुझबे कर छौ। गाम समाज के भभकी दैया हमरा। इएह बात रहा जो- ना? जो- सेहो देखाइए दै छियै हम। गाम समाज अन्याय होइ छै। सुनो सुनो आइ सुनो। के हमरा की अहाँ सुनो कहै छी? अहाँ के हम खोजै लए अहाँ के घर पर हम जाइ छलहुँ। हाँ, तऽ कथी लए जाइ छलखिन घर पर? कहू आइये। तऽ भेट गेलियन। हमरा घर के अहाँ जे छै से कहानी खिस्सा, अहाँ तऽ बुझलियै जे हमर बेटा मरि गेलै। हाँ, ई तऽ सब आ बुझल तब जे छै से कलमुही हमर पुतहु छै घर बैठल, तऽ हमरा घर के खिस्सा कहानी अहाँ भरि गाँव के बाँटै छियै। एगो चीज सुनो, तऽ हिनका घर के खिस्सा कहानी भरि गाम के बाँटै छियन। हिनका पुतहु के जे 5 महीना के बच्चा पेट में छनि, कए दिन बियाह के भेलन आ कते दिन बेटा के मरला भेलन, आ 5 महीना के पेट में बच्चा छनि, तऽ ई बात केओ कहतन कि नहि कहतन? हमसब गलत के संग नहि जाइ ज्यादा छियै। अथी करू, से पहिले गलत के कहत। नेहा रहै छियै अहाँ। अनकर खून पेट अगर में अहाँके चलै छै, घर में तकरा केहन घर में हाथ रहै, रखने तब अहाँ की छथिन। करतै? अगर जे ई के? घटना अगर अहाँके सुनत साथ ना। होत रहै, तऽ हमरा फेर घर की में- बीतत रहै? हमरा हाँ? घर में भेल रहतियै कि ने, तऽ हम ओकरा नैहरा के पठा देने रहितियै जे जो जकर छौ तकरा लगबे रहियै, हम अपना घरे नहि रखतियै। हमरा बेटा के रखते रहितै तहन हम अपना घर में रख ओ। लेतियै, जे हमर वंश बढ़तियै। यानी कि अहाँ भेजैत रह, हम नहि नैहरा, ज्यादा अथी छै तऽ हमरा पुतहु के अहाँ अपने ओहिठमा हम लऽ जाउ, अपना नैहरा घर नहि में छी। किया लऽ जेबै? अपना घर में किया लऽ जेबै? ओहन कुकर्मी के अपना घर लबड़ी में हम किया कुटनी लऽ जायब? चाहिए। लबड़ी कुटनी तऽ ई छै, सबटा लबड़ी कुटनी धोछिया जे छै से भरि गाँव के सब खिस्सा धोछिया बाँटि तू छै, रहल छै। निराशी तू छै, लाज हमरा नहि होइ छौ लाज छै, हमरा करती जे। किया लाज हाँ? हेतै? लाज तऽ हेतौ तोरा जे। कल्ला पकड़ कऽ थकुच देबौ बढ़िआँ से। अनकर पेट लऽ कऽ पुतहु छै, तोरा पीस देबौ, नहि, पीस मसाला। देबौ। तोरा पीस देबौ। हमरा पुतहु के पेट छै तऽ तोरा से के जे छै से मुँह के दै छौ हमरा घरमे। मुँह में के तू अपना सिया के मुँह में ले। ना शर्म छै, धोछिया तैने गे। निर्लाजी जे धोछी तू छै, निराशी तू छै। खबरदार हमरा आना कहियो के नहि खबरदार खबरदार कहबो ने, धर के मुँह लऽ के कहबो, तोरा आइयो खिसाए तऽ खचारि देबौ तोरा बढ़िआँ। खचारि देबौ, तोरा जे खचारि कऽ मरचाइ गुड़ि देबौ धोछिया तोरा तैने। नहि कहबो, अनकर पाप रखने रहू घर में। पपिया ही का, अपनो तऽ तेहने छै, 17 ढेर खस्सी बाली के अहाँके। बाप रे, थू थू भऽ गेल। ए कुलक्षणी बाबू, हमरा नहि कह, बुझला ना? बाबू हमरा नहि कह, हम तोहर नाम कुलक्षणी रखने छियह। हाँ, हमरा कुल खानदान के तैर देला तू। आबिते सबसँ पहिने तऽ बेटाके उठा लेला। ऑपरेशन करबेबह कि नहि, बच्चा गिरबेबह कि नहि, से पहिने हमरा कह। बाबू, हिनका चाहे माय के हम एक बेर कहि देने छियै कि हमरा घरवाला के लास्ट निशानी छै, हम एकरा सहारे जियो चाहे छियै, बच्चा के सहारे। तऽ जी का की करबा? ई सब एहि बच्चा के पाछू किया लागल छै? नहीं नहीं, न बच्चा के पाछू लगबा न तोरा पाछू लगबा। हाँ, ओम नमः शिवाय हेठ हम तोरा हम दुनू आदमी के कऽ दै छियै, बुझला? हमहूँ शान्तिसँ जे छै ने बुढ़बा बुढ़िया आरामसँ जिन्दगी बितायब। नहि तोरा देखबऽ, नहि बेटाके मोन हैत आओर नहि बेटाके याद आयत, बुझला ने? ताहि लऽ कऽ तोरे समाप्त कऽ दै छियह, तोरा संगे बच्चो चलि जेतौ। बाबू, हम गोर लगै छी ने, हमरा संगे एहन किछु नहि करत। ई सब जे जे कहथिन से करबै, लेकिन ई बच्चा के पाछा नहि पड़तौ। तऽ घरसँ निकलि ने जा। घर से निकल के कतऽ जेबै? नहि निकलबा घर, घर से निकल, घर से निकल, घर से, घर से, घर से निकल। आय, बच्चा नहीं गिरा, बच्चा नहीं गिरा, बच्चा नहीं गिरा, आय, बच्चा नहीं गिरा, आय। ई बच्चा हमर बेटा के नहीं अछि। हाँ, ई बच्चा हमरा बेटा के नहीं अछि, ई कतौ दोसर के छै। हम एकरा देखै ला नहीं चाहै छियै, तोरा देखऽ नहीं चाहै छियै, बोला। बाबू, एहन किछु नहि छै। बेटा रहितियै तऽ ई बच्चा ओकर रहितियै, आ अखन बेटा मरि गेलै तऽ ई दोसर के भऽ हाँ, गेलै। दोसर के छै। हम बुझै छियै हमरा घर वाला के निशानी। तोरा नजर से हम दूर रहै ला चाहै छी आ हमरा नजर से तू बाबू, दूर। दोसर के बच्चा रहिती तखन तऽ निकल जा। हिनका सामने हम नहि। ठीक छै, बच्चा लऽ कऽ निकल। अरे बाप रे, गे, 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 गे। अरे बाप रे, अरे बाप। धौना कतऽ पुछाइ, धौना, धौना कतऽ पुछाइ? बेटा के खा कऽ हमरा खाय ला चाहिए, हमर करिया के खाय ला चाहिए। बच्चा गिरा ले, कतौ केकरो संगे उड़े। नहि गिरेबै। हाँ, भागि जइया ककरो संगे। मरि जेबै आ संगे बच्चा रहतो ना तऽ कोई नहीं बियाह करतो, कोई नहीं करतो। हमरा बियाह नहीं करे के ये, ई बच्चा के सहारे हम जी लेबै। तैयार भऽ जो, बुझली? आ नहीं तऽ हम ओहि घरे में फंसी लगा के मारि देबो आ गाड़ि देबो बाड़ी में। मारि देतुन, कोनो बात नहीं छै, लेकिन मुँह मुँह के रे मुँह। बुढ़ौरा अपन दिन देखायल छै। ए, सुना सुना, तोरे घर पर गेल रहियै, तोर बेटा मिलला, उ तो कहे बाप हेबे नहीं गाँव में, कहाँ से मिलला तू? काम करे गेल की? काम करे तो बढ़िया बात है, काम कर, पैसा हमर कहिया देबा ता? मतलब सब कुछ रास्ते पे रहे, जहाँ मन तहाँ पैसा दे, पैसा दे, ई कोई बात घर नहीं से तो होला। गाली आवे छै, घर पर घर से से आबै छै आबै तऽ छै, ककरा कथी रहे? कोनो चीज के समय न होय है, हाँ? कथी समय होय? पैसो दे के समय होय है? पैसा दे के समय, पैसा अभी काम आ कर वएह बात जे हम कहतियै पैसा लहू के समय होय है, तब केहन लगती तरह? तखन तऽ लोक के जरूरत होय तब ने जाय पहिले, हाँ? हमरा अभी जरूरत है तब ने एलिहन लै लए, हमर अपन फ्री पैसा में, है। सुध लेबह? सुध लेबह तऽ की मतलब छोड़ दिअ जाय ने? छोड़ दिअ, 2 छोड़ दिअ। साल भऽ गेल। आ 2 साल, 3 साल, 2.5 साल में एक पाइ मिल जेता, 2-3 महीना रुकऽ। आब ओते हमरा रुकल पार नहीं लगता, हमरा तो लगे तू खा खा के पचावे वाला उपजा उपाय करे छ। ए, एते के अथी लेलिए से त हम पचेबे नहीं केलक, सएह पचा बुझा। लेबा की? हमरा लोग हाँ? कहै है कि ओहन लोग है बोरा कहै। के गाँव सबके ल ल के आ नहीं दे, हमरा उ सब नहीं चाहिए, हमरा रुपया दो अभी दो। ए, अभी महीनो न लगले हन, काम करै छियै, आराम से पाइ मिल ककरा त काम कर छ, हम ओकरे से ल लेब, तू नहीं दे वाला, ओ, तोरा ओ देता एडवांस पेमेंट। आदमी नहीं है, जब तक महीना न पाइए न देते उ। हाँ तो महीना लगता हम जाब ओकरा लग। हैं? हम ही ल आब पैसा। अरे हमरा नहीं हिसाब, हम नहीं केना काम, हम नहीं हिसाब लग देबै पाइ। कहिया देबा? 10 बजे अगला महीना तक दैये दो, हटाओ तोर झंझट, तोरा से हम दूर रही। दूरे रह, हाँ? वएह में फायदा है, हम जब तक चाहे छियै जहाँ सब पैसा ल आबी, तू जे जहाँ वाला तहाँ नहीं गेली, छ। काला चेहरा पक्का देखा। 1 महीना में दे दियो। आबै छै, लड़ाइ करतै। सुनो सुनो काका, एम्हर आबथु न। हाँ। देखथुन, ई तऽ प्रतिष्ठित लोक छथिन, से कहत पहिले, हैं? कोनो बात होइ छै तऽ हिनका लोक हाँ कहै हाँ छनि। ठीक छै, हम प्रतिष्ठित छी, यानी कह की चाहै छै से कह न। देखथुन, कह हम ई चाहै छियनि हाँ। जे काकी भेंट भेलखिन हँ, बुझलखिन? अच्छा। हिनकर कनिया जे छनि से। हाँ। तऽ भेंट भेलखिन हँ, भेंट भेलखिन हँ तऽ हमरा उल्टे लड़ाइ करला, कहै छथिन भरि गाम जे तू बेना बान्हि देलहक, जे की कहै छै हमरा कनियाके दोसरके बच्चा छै से तू देखलहक। एगो चीज कहत हाँ। जे हिनकर बेटाके कहिया मरलन, हैं? आ कहिया की कहै छै बियाह भेलन, तऽ सबके सामनेमे ने ई चीज भेलै, मरण हरण जे भेलै से, आ कहियाके बच्चा छियै, तऽ ई जे सब कहतै ने जे कनियाके 5 महीनाके बच्चा छै पेटमे आ दोसरके बच्चा छै कि अपन बच्चा छै, तऽ ई जनै छथिन से कहत पहिले, आ ताहि लए ई लड़ाइ लोक करतै लोकसँ से कहत पहिले, हैं? नहीं नहीं, तोह कह के मतलब की छ हम बुझलिय नहीं, तू की चाहे छ, हमरा की कह चाहे छ? हम हिनका की कहलियनि केना नहीं बुझलखिन। आब सब कहै छै जे घंटी बुढ़वा के एना एना बेटा मरि गेलै ना, हाँ। तऽ पुतोह के पेट में बच्चा छै, हाँ। 5 महीना के बच्चा छै, हिनका बेटा के कै महीना बियाह के भेलन से तऽ इहो बुझलखिन, सब पूरा समाजे लोक देखलकै ना, आ कते दिन में बेटा मरि गेलन की से कहत गारंटी पहिले। छै जे ओकरा पेट में हमर बेटे के बच्चा छै? तऽ हमहूँ तऽ सएह कहि रहल छियनि, हम की कहि रहल आँय? छियनि जे कोनो गारंटी छै जे ओ हिनका बेटे वाला पेट में बच्चा छै? हमहूँ तऽ सएह कहि रहल छियनि, ताहि लए काकी झगड़ा केलकनि हँ हमरासँ, तऽ हिनका एहि फेजमे नहि बुढ़बा घुसै छनि, बुझलखिन? वएह कहि रहल छियनि हम, तऽ ओकरा गिरा देथिन कि नहि, अनकर पाप रखथिन पेटमे से पहिले कहत, आ ओकरा नहि होइ छै तऽ नैहरा कऽ भेज देथुन, कहथुन हिनका घरमे रहतै से नीक लगतनि, हैं? से कहत ने पहिले। ताहि लए झगड़ा केलकऽ हँ? झगड़ा केलकऽ ने, की कहै छै तू भरि गाममे केने फिरै छै हमरा पुतोह के, हमरा अंगना हिनका अंगना कर कहियो हम गेलियै ना कि लोके जे अच्छा बजल ठीक से छै, ठीक छै, सुनलियै हम ना। बुझि गेलियै बात, से कहत बुझि गेलियै पहिले। हम हैं? बात बुझि गेलियै। हाँ, आब आइ के बाद से हमरा अंगना में नहीं जइह। हम नहीं गेलियै ना हिनका हमर अंगना, सबके हमरा मोन अपने पास से सुना ना, फुर्सत नहीं हमर है। सबके मोन अखन जरल बुझलखिन? अछि। हाँ, आ उचितो बात किछु बाजि देबऽ ने तऽ लागि जेतऽ पूरा देखथुन, देहमे। मोन जरल रहन हरियर रहन ई सबके रहै छै, सबके लेकिन दिक्कत ओ आबै कुछ छै। कुलक्षणी अछि। लेकिन हाँ। उचित बात जे बाजथिन, हाँ, ठीक तऽ छै, जे ठीक। उचित हेतन से लोक आबे हाँ, करतन। ठीक छै, जा। कुलक्षणी रहन कुछ रहन, लेकिन अनकर पेट जे बोरा के चक्कर में। की कालू, की हाल समाचार? ठीक है, हो मिल बोरा पैसा रखने है, ओकरे ओतऽ गेल रहियै। तऽ देलकौ? की? कहाँ देलकै, 1 महीना 2 महीना ई करैत करैत 2 साल बिता देलकै। देखी हमरा तर एकटा राय छलै विचार, अगर हमर बात मानबे तऽ। की? पैसा वैसा छोड़ू, बात की बात है, तू कुमार बार छै, तोरो एकटा लड़की के तलाश हो। हाँ, हमर की? बाबू खोजे है। हाँ, खोजे है। अपने गांव में लड़की है, घंटी काका के पुतोह रार मसमात है, ओकर बेटा मरि गेल है ना, तकरा से ए, तू दिमाग बियाह में कऽ खराब लेतै, भऽ गेल है। तऽ तोर घर एकदम स्वर्ग बनि जेतौ। विधवा है विधवा से हम करब बाप रे भऽ नहि सके हमर कहियो सोचनहु नहि छियै अरे विधवा है हम घंटी के अपने समझेलियै ना कि मारहा पीटा नहि ओकरा पेट में बच्चो है सुनै छियै तो बच्चा है त की है ओनाहि तो कहावत में कहल जाय कि बान्हल घर आ जलमायल बच्चा नहीं नहीं हमरा वो नहीं चाहिए तोरा मेहनतो नहीं करे पड़तौ आ 4 महीना बाद 5 महीना के बच्चा है 4 महीना बाद तोरा पापा पापा कहे लगतौ तो तू ही कहला ना हम क्या करू हमरा त पहले से बियाह भेल हम तो कुमार फिर रहती त हम कहला। कह लेतियै तो हम कुमार छी तो मतलब हम विधवा से कहलू त की भ हम गेलै कुमार लड़की से बियाह करबै अरे पुण्य के काज करबै हमरा ओहन पुण्य कोनो नहि करैके गरीब है। के बेटी के उठा ले कोनो रान समाज से बियाह कऽ ले ई सब पुण्य के काज भेलै हमरा- भगवान तोरा स्वर्ग में जगह देतौ ओनाहि तो हमरा स्वर्गे में जगह देते भगवान बुझल हा देखी हम तो तोरा कहै छियौ गांव के इज्जत के बात है तऽ दिन गाँव रात के ओकर इज्जत सास हमहूँ ससुर मारे पीटे हमहूँ तोरा ओकरा इज्जत इज्जत बना कर के रख लेबी घर में सका तऽ नीक रहितै ने सास पुतोह के हम उल्टे समझेलियै हन कते कि नहि मारहा पीटा एना आब एहिके चक्कर में हम बियाह कऽ लू एहनो कोनो भेलै हन आ विधवा से हम बियाह करे जाइ कोन छियै खराब है कते सुंदर तऽ है करिकबा कर लोटी अपने करिकबा है कते सुंदर मौगी से है तऽ बियाह नहि करे ला चाहे खोज लिहा गोर हमरा रास्ता नहि चलऽ दैया दाइ गे दाइ ई घिनौनिया जे छै कलमुही की कहली भरि गाँव से हमरा थू थू करवा रहल छै गे मरि जो ने गे घिनौनिया तैने तोरा कहि रहल छियौ जी बच्चा जे छै से तू नुकसान करा ले चल डॉक्टर लग तू किया नहि जाइ छी पाछा ही ना बाबू किया पड़ल छथिन एक बेर कहि देलियै ना हम मरबै तऽ संगे लऽ के जेबै आ जिंदा रहबै तऽ एकरा जन्म दऽ के आहा एकरे सहारे यानी जिंदा जे रहबी तऽ एकरा जन्म दऽ कऽ आ ई ककर कहाँ जनमल के जे छै अनरिया कहाँ तुनरिया नहि जनमल के छै। अपना घर में ओकरा पोता बना के रखिए पोती बना के रखिए हिनका बेटा के हमरा घर वाला के निशानी छी हमरा बेटा के निशानी छै तू की बाजि रहल छै झूठ नहि बाजि सकै छै तू नहि तऽ कंठ दाबि कऽ जे बेटा छै से मरि सभके गेल। मारि देबू लेकिन समाज सबके आँखि में खटकि रहल छियै हम सब ए कथी एकर मुँह देखै छै गे गे कथी एकर मुँह देखै छै एकरा कारण हमरा हम एकरा की समाज मुँह में देखबै? चलनाइ मुश्किल भऽ गेलै एकरा की मुँह देखबै एकरा तऽ कल मुँह के कहै छियै जे मरि जो रे तऽ हमरा घर से गे चलि जो सुन ना ई मरतो नहि हँ तऽ की करियै? एकरा मारिए टा दही बुझली ना हाँ एहि दुआरे को पाप नहि ने छौ हाँ। हाँ आ एते हमरा बेटा के मारल को से पाप हमरा घेरिया रहल छौ बुझली ना एना के मारू सांप भी मर जाए लाठी नहीं टूटे नहीं रहते बांस केना नहीं मारबही? बचते बसली केना मारबही केना मारबै से 4 मिनट में हमरा ऊपर हाथ छोड़ दियो देखियो मार ई ओना जे छै से नहीं समझे वाला छै बाबू अपने गई। घर में कलह अपने पैदा करे कहलियो कि कलह बच्चा के जन्म दऽ कऽ रही गे तो जकरा जे हमर लाल छल एकटा बेटा छल जे भेलै से भेलै अहुना हम सब गरीबी में जी अच्छा आरती हम नहि उतारबो तू हमर पुतोहु छे ना हमर बेटा चलि गेलै तऽ बड़ नीक तू कुछो बात नहि कहै छौ आँय? तू हमर पुतोहु छे आ तोरा हम बाबू पुतोहु माय के सब जब सुन ई की करै छै यौ? हम सोचै छलियै केना करतै देखा कथी लाज शरम नहि अहाँके होइ है कंठ दाबै छै कथी के लाज शरम हेतै कथी के लाज शरम हेतै समझलियै ना बुढ़वा हमरा सबके लाज शरम अहाँ समझेली जाना हाँ बेटी समान कुलक्षणी हमर बेटी भेल हरा शंखनी हमर अहाँके बेटा मरि गेल एकर की दोष है इहे मारि देलक की जहर बेटी चढ़ा हाँ ई मारला की ई हमरा बेटा के खा गेल लेकिन हमर बौआ हमरा पेट एकरा में जे छै- घर वाला के बच्चा छै हम ई बच्चा के सारे जिया बताओ तऽ कहे तब पहिले ई पहिले कहू राख दिया अहाँ सब हमरा दूसि रहल छी हँसि रहल छी जे दूसै छी किया कैला जे कि छै से मारे हमरा किया छै एला ने दूसै छी एहि तऽ अरे उल्टे मारे अहाँ एकरा इज्जत बना के रखियौ ने घर में हम किया रखबै हमर हम किया बेटा रखबै चलि गेलै अरे तऽ पुतहु एकरा- भेल ने पुतहु भेल सुनू हमर बेटा मरि गेलै तऽ ई हमर पुतहु कतऽ से एलै एहि केकर कहाँ जन्मल लऽ कऽ हमर बेटा के जन्मल छै केकर कहाँ जन्मल अरे केकर अहाँके जन्मल बेटा के धिया बेटा के पुता केकर हो। होतै? आँय? हमरा बेटा के नहि छियै नहि छै। बियाह कऽ के ने बेटा मरल है कि कुमारे में बेटा मरि गेल हमर बेटा जहिया जिंदा रहते एकरा पेट में बच्चे नहीं रहे आप कतऽ से बच्चा अइले हाँ। हाँ? बच्चा एकर बेचारी के पहाड़ टूटि गेलै अरे ने अहाँ सब अहाँ सब किया शुभ चिंतक बनै ले लिया शुभचिंतक। एहि दुआरे कि हम सब गांव समाज के लोग छियै बाप ने। रे बाप, गाँव आ न्याय समाज के नहि होय छियै। तऽ हम सब न्याय करबै हाँ न्याय करबै तऽ लऽ जइयो अपना घर गांव समाज के छै तऽ एक काम करू ने अहीं सब जे छै हाँ। मास मसिया के लऽ जाइयो लऽ जाइयो। कुल माही के लऽ जाइयो कुलक्षणी के लऽ अरे जाइयो लऽ किया नहि जेबै हम तऽ वंश के शादी शुदा चिराग छी हो- ताहि दुआरे बसत, नहि तऽ कुमार बसत। बारे तऽ कथी अहाँके भेलै घर में बांस के चिराग होता अहीं लऽ जाउ ने हाँ। जाउ ने तऽ सोशल ल ल लऽ जाओ वहीं लऽ जाओ सब बोरा काका हाँ। ई सुनो ई बेचारी आब अबला नारी है रार मोसमाते कतऽ जेतै आँय के एकर हाथ थामतै आखिर कोई गांव समाज में एहन मर्द नहीं जे कोई एकरा से ये बियाह करतै मरद छौ गाँव में सब हिजड़ा सब छै मरद सब छै चुपचाप रह मरद के बात अपने छै, सब हिजड़ा सब मर्दे चुनि गाँव। गाँव। हाँ, लेकिन हिजड़ा सब खाली एते ए, बुढ़वा ए, किया बच्चा के मारै छ हमरा एना बेटा करै के खा छ गेलै मास मसिया के तू सेहो सारा। एकर हाथ धरतै सेहो तोड़ि बोरा देतै। काका हाँ। आँय? अगर तोरा कोनो नहि तराज हो शादी कोला सबसे हाँ। इज्जत बना के घर ला हमरा नजर से दूर देखा के मार लऽ दे जाओ। हम तऽ साथ छियै तू साथ छह कलुए एगो कुमार है हाँ ई बात एकटा भेलै जायज हाँ। राइट बात भेलै कालू हाँ भाई इज्जत रख लह तू तू हमरा से छोट भाई छै ओनाहितो तोरा बियाह शादी आइ निकालि करबे के हो करबे करबी ही तोर बाबूओ लड़की खोजि रहलो एहन लड़की के सिवा दोसर सुंदर लड़की नहीं भेटतो। देखी मुंह जे लटक गेलै मुंह मुंह के लटक मर्द छियै, मर्द। मर्द छियै। ज्यादा मर्द चैलेंज वाला छियै बात ने। कर हम एक्सेप्ट कर तऽ हम बियाह देखै छियै अगर मर्द छियै हाँ। तऽ देखियौ हमरा सामने में एकरा से शादी हम बाप माय के मना लेबै। अरे करबै, शादी करबै, किया नहीं करते? करबै हम, ले। करबै। देखो, एकर हाथ करबै काम। एकर हाथ तू लेकिन एक बात लेही। अहाँके हम पसंद छी, करबै हमरा से बियाह? पसंद के बात नहीं पूछू, जिंदगी के हमरा कटे के चाहिए। अरे केना तो बेचारी के हमर दिन कन्या कटि जाए, बनबै? रात कटि जाए। अहाँ के कोनो दिक्कत नहीं है तो कोई हमरा कोई दिक्कत नहीं है। हाँ सुनू, कहै छी, हाँ। अहाँ के नहीं कोनो एगो हाँ। बात अहाँ कान खोल के सुन लिअ। एकरा पेट में जे 5 महीना के बच्चा छै तकर जे छै से बाप के नाम अहीं के हाँ रखबै। देबै। हमरा आर गर्व होया कि जन्मल बच्चा आयत, अच्छा है। अरे खुशी 4 महीना के बाद मिले। पापा ठीक, चल चल, चल हम छी तैयार। बान्हल घर आ जन्मल बेटा। अपना अपना घर के सिंदूर हम नहीं देब। सिंदूरो भरे पड़तै। हाँ, मांग भरे लाबा पड़तै। सिंदूर। नहीं देब सिंदूर। लाबा सिंदूर नहीं देते। जब एहन बात कह जाना हाथ से आब दै छियै सिंदूर। आँख के बीच बेटा जे छै तोरा आर के देखा। रे मर्दा बाप कहुना हम के काल काल भागा अपना हाथ से देबै सिंदूर ओकरा लऽ के जे दऽ हाँ, दियौ। अपन लऽ लो। ई कबा हटि के हम तऽ मुँह देखै छियै से हमरा लगैया अथी ले कालू। आ सुन से हमर बेटा चलि गेलै, लाबा, काल मुँही कतऽ से चलि आयल इहो से ला अथी होते। आइ निकाल हमरा बियाह करही के छै। खा गेल। चल बैसू बैसू बैठ जा। कल मुही आयल हमरा बेटा करही के के छै, खा आइ गेल। निकाल बैठ जो। एते तऽ हमरा घर के विनाश देखऽ। कऽ देलक। करू। चल एके बेर दे पड़तौ ना? 5 बेर, 5 पाँच बेर। बेर। हाँ। चला, 1, हाँ। दै गे 2, दै। की देखऽ पड़ैया हे भगवान। 3, हाँ। 4, हो दैबा, हो दैबा। उठू। भऽ गेलै? भऽ गेलै। आब देख। आ पति पत्नी दुनू आदमी भऽ गेलै हमेशा ना, ना। लिअ। हाँ भेलै, लऽ जाउ। गोर लागू, गोर लागू। भेलै, भेलै। चला हमरा बियाह भऽ गेल। भेल ना छुछुन नहीं देखलियै देखा। जाउ आँखि ने। के बीच में टा गेलै, मुँह काला भऽ गेलै। हमरा की काला हेतै, लेकिन आगे की हेतै ओकरे से दुष्ट बुझल। किछु नहि हेतै, आब अहाँ से नीके नहि रहतै। जाउ ने, लऽ जाउ ने। जाउ कालू, चलू। अपन इज्जत के लऽ जाउ घर। चल चल।